नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर आगमन क्रम में भव्य स्वागत कर प्रदेश प्रमुख राउत स सब संग अपील, घर आगा कलश राख आग्रह। मोदी के भ्रमण तैयारी तीव्र, प्रदेश प्रमुख कैस्त स विभिन्न स्थानक निरीक्षण अवलोकन। सप्तरीवासी स सेहो जनकपुर में मोदी के अभिनंदन कयल जायत, सप्तरी के विकासक लेल ध्यान आकर्षण कराओल जायत। डुबान आ सीमा समस्या समाधानक लेल मोदी संग परामर्श कर ओली के नेता तथा परराष्ट्रविद स सुझाव। आ तीव्र गति में आर्थिक विकास होबय वाला नीति तथा कार्यक्रम आ बजट आना सरकार के पूर्व प्रधानमंत्री सभक सुझाव। अब समाचार विस्तार से। प्रदेश नंबर 2 सरकार भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर आगमन क्रम में भव्य स्वागत कर स्थानीय सर्वसाधारण के अपील कयलनि अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत काल्हि जनकपुर में पत्रकार सम्मेलन क क भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर आगमन बेर भव्य रूप में स्वागत कर सर्वसाधारण के अपील कयने छथि। सरकार भारतीय प्रधानमंत्री मोदी के शुक्रदिन जनकपुर से शुरू होबय वाला नेपाल राजकीय भ्रमणक आवश्यक तैयारी करबाक जिम्मेवारी प्रदेश 2 के सरकार के सेहो देने अछि। मोदी 28 गते जनकपुर में नागरिक अभिनंदन करबाक कार्यक्रम सेहो तय कयल गेल अछि। मुख्यमंत्री राउत भारतीय प्रधानमंत्री मोदी के आगमन क्रम में घर घर में कलश राखि क स्वागत कर सेहो स्थानीय सब संग आग्रह केने छथि। मोदी के आगमन क्रम में अपन घर आगा सर सफाई कर आ फूलमाला सजा क जल भरल कलश राख नगरवासी के अपील कयल गेल अछि। पानी भरिएको पूजाको कलश राखिदिनु हुन, जस्तो कि मोदीजीको चाहिँ अब एयरपोर्टबाट अब यो खास गरेर यो जानकी मन्दिरसम्म आउँदाखेरिको अवस्थामा बाटोमा पर्ने र घरको अगाडि कलश राखिदिनु हुनको लागि पनि हामी अनुरोध गर्छौँ। र यहाँहरूको मार्फतले यो सम्पूर्ण प्रदेशवासीहरूले यो अनुरोध गर्न चाहन्छौँ कि यो जस्तो कि हाइवेमा अब सम्बन्धित जिल्ला यो जिल्लाका गाउँपालिका नगरपालिकाबाट पनि अनुरोध गर्न चाहन्छौँ कि यो कार्यक्रमलाई यो समारोहलाई सबैको समारोह होस् भन्ने र एउटा त्यो किसिमको अनुभूति दिलाउनको लागि विभिन्न ठाउँहरूमा हाइवेहरूमा आफ्नो तर्फबाट गेट लगाएर त्यसलाई सजाएर कसरी चाहिँ अब यो सबैको चाहिँ त्यहाँ चाहिँ अब यो प्रदेशभरिको एउटा के भन्छ एउटा समारोह बन्न सकोस्, त्यसको लागि हामी चाहिँ अनुरोध गर्न चाहन्छौँ यहाँहरूको मार्फत। एहि अवसर पर प्रदेश सरकार सार्वजनिक विदा सेहो देने अछि। संगहि नागरिक अभिनंदन में 5 लाख सर्वसाधारण उतारबाक प्रदेश सरकारक तैयारी अछि। भारतीय प्रधानमंत्री मोदी के नागरिक अभिनंदनक लेल प्रदेश 8 जिला स बस में जनता आन प्रदेश सरकार सब स्थानीय तह के निर्देशन सेहो देने अछि। मोदी के स्वागत कर बनाओल गेल बैनर में प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के सेहो तस्वीर राख प्रदेश सरकार सबके आग्रह केलक अछि। मुख्यमंत्री राउत प्रचार सामग्री हिंदी भाषा में नहि भऽ कऽ मैथिली भाषा में बनाबऽ आग्रह केने छथि। हामीले जुन प्रदेश सरकारको तर्फबाट जुन गर्नुपर्ने कुरा छ, हामी मैथिली भाषामा पनि मलाई लाग्छ कि हाम्रा जुन मिडिया हेर्ने हुनुहुन्छ उहाँलाई मैथिली भाषामा पनि दिएको छ, हिन्दी भाषामा पनि दिएको छ, नेपाली भाषामा पनि मैले भनेका छु। तपाईँ राख्नुहोस्, तपाईँले किनभने अहिले सबै तपाईँले टाँसेको तपाईँ जम्मै चाहिँ तपाईँ कम्प्लिट पनि छैन, मैले भन्न त भनेको छु। यह शुक्रदिन भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर से नेपाल राजकीय भ्रमण शुरू हैत। प्रधानमंत्री ओली मोदी के जनकपुर में स्वागत करबाक कार्यक्रम सेहो तय कयल गेल परराष्ट्र मंत्रालय जनौने अछि। प्रदेश नंबर 2 के प्रमुख रत्नेश्वर लाल कैस्त मोदी के आगमन के लऽ कऽ जनकपुर धाम में भऽ रहल तैयारी के विषय में जानकारी लेलनि अछि। वैशाख 28 गते जनकपुर धाम में भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के आगमन के लऽ कऽ भऽ रहल विभिन्न ठामक तैयारी प्रदेश प्रमुख कैस्त निरीक्षण केने छथि। जनकपुर धामक रंगभूमि मैदान 12 बीघा में मोदी के कयल जायवला अभिनंदन समारोहक लेल निर्माणाधीन मंच तथा एहि ठामक तैयारी के विषय में आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव संग जानकारी लेलनि अछि। तहिना ओ जानकी मंदिर जाकऽ जानकी मंदिरक सर सजावट तैयारी तथा पूजा पाठक विषय में जानकी मंदिरक छोटे महंत रामरोशन दास संग जानकारी लेने छलथि। तहिना निरीक्षणक क्रम में मोदी हेलीकॉप्टर अवतरण हेबाक कहल गेल जनकपुर विमानस्थल में जाकऽ विमानस्थलक प्रमुख मुरारी पौडेल संग सेहो जानकारी लेलनि। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमण नजदीक एलाक बाद जनकपुर में दशकों दशक नहीं हो सकल विकास, सर सफाई आ सौंदर्यकरण के दृश्य 10 दिन में देखा शुरू भेल अछि। मोदी भ्रमणक लेल दिन में मात्र नहि भ मध्य राति में सेहो जनकपुर धामक मेयर लाल किशोर शाह रोड निर्माण के अनुगमन करैत पायल गेल छथि। एक रिपोर्ट। ई दृश्य अछि सोमदिन राति 11 बजे के। जनकपुर धाम उप महानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह रातारात निर्माण भ रहल रामानंद चौक से लऽ कऽ जानकी मंदिर धरि के सड़क के काम अवलोकन कर रहल छथि आ ठेकेदार कंपनी रमन कंस्ट्रक्शन के संचालक बलराम महतो के आवश्यक निर्देशन आ सरसल्लाह कर रहल छथि। भारतीय प्रधानमंत्री मोदी जनकपुर धाम विमानस्थल में अवतरण करबाक आ मुरली चौक, 0 माइल, रामानंद चौक होइत जानकी मंदिर जेबाक भेला के बाद इस सड़क खंड के रातारात सुधार कयल जा रहल अछि आ सौंदर्यकरण कयल जा रहल अछि। ई तैयारी जनकपुरवासी के लेल आश्चर्यजनक अछि। ई जे भऽ रहल से बहुत मिथिलावासी के लागि, जनकपुरवासी के लागि एकटा बहुत बड़का खुशी के दिन मतलब भऽ रहल। ई जे आ रहल से अते जनकपुरवासी हो चाहे मिथिलावासी हो, के जते सम्पूर्ण नागरिक सब अते खुशी है कि मतलब बयान नहीं कर सकै छी, एकदम खुशी है। मोदी के जनकपुर धाम भ्रमण जनकपुर के लेल सौभाग्य के बात भेल समेत विश्लेषण कयल जा रहल अछि। राजर्षि राजा जनक आ जानकी के गरिमा आ हुनका प्रति के आस्था के कारण मोदी जनकपुर धाम आबि रहल छनि आ ई जनकपुर हुनकर प्राथमिकता में पड़ल अछि। ई भ्रमण काठमांडू के लेल सामान्य होब सकैत अछि, मुदा मधेश आ खास कऽ मिथिला जनकपुर के लेल करीब 4-5 दशक के बाद भारतीय कार्यकारी प्रमुख प्रधानमंत्री जनकपुर भ्रमण करऽ लागल छनि। तत्कालीन समय काठमांडू आबि कऽ जनकपुर अयबाक टिप्पणी केला पर उत्साहित बनल जनकपुरवासी एखन मोदी के भ्रमण के अंतिम समय में तीव्र गति में भऽ रहल तैयारी देख कऽ और उत्साहित बनल छथि। मोदी जी के भ्रमण के मद्देनजर रखैत अखन जे काज भऽ रहल छै से तऽ ठीके छै, एहि दुआरे कि रास्ताके जे छै से एकदम दुरुस्त करऽके छै, लेकिन आब एकर प्रमाणीकरण तऽ आब टेक्निकल साथी सब मात्रे दऽ सकै कि कते परफेक्ट हेतै या नहि हेतै। लेकिन एहि भ्रमणके सफल बनाके लेल जे अहोरात्र खटि रहल छै, इएह निर्माण व्यवसायी कर्व स्टोन एहिठाम जे छै से 2 महीना पहिने लगा देलकै। जँ ओ चाहिने रहितै तऽ निश्चितसँ ई रोड जे छै से आइसँ 10 दिन 15 दिन मजासँ पर्याप्त समय लऽ कऽ आ बढ़िआँसँ बना सकै छल, लेकिन एकरा सबके लापरवाहीके कारण हमसब लेट छी आ मोदीजीके भ्रमण जे छै से अखन तय भऽ गेल यऽ, तथापि सब निर्माण कऽ रहल अछि से बात ठीके छै, लेकिन आब ओ कतेक तन्दुरुस्त रहतै से बात आब टेक्निकल साथी सब मात्र बता सकै। हमरा सबके नजरमे तऽ आब हमरा सबके मापदंड तऽ नहि छै जे ओकरा नपबै, लेकिन ई सफल कार्यक्रम होइ ताहिके लेल हमसब कामना करै छी। मोदी जनकपुर आबि रहल समय हुनका देख आ 12 बीघा रंगभूमि मैदान में होबयवला नागरिक अभिनंदन में मोदी के भाषण सुन पाबऽ के इच्छा सब गोटे के अछि, मुदा हुनका देख पायब आ सुन पायब कि नहि से शंका उपशंका सर्वसाधारण में अछि। एहि शंका उपशंका के बीच भारतीय पक्ष 12 बीघा में सर्वसाधारण के निर्बाध रूप में प्रवेश देल जेबाक आ कोनो पास आवश्यक नहीं पड़त धारणा रखैत अछि। मंच में आते आते 10:30 शायद होगा जो नागरिक अभिनंदन, ये नागरिक अभिनंदन हो रहा है प्रदेश सरकार की तरफ से, पर्टिकुलरली जनकपुर के मेयर की तरफ से हो रहा है, और इसमें कोई पासेस की नहीं है कि पास दे के नहीं है, पूरे प्रदेश की तरफ से है, सारे लोग इसमें आमंत्रित हैं। मेरे ख्याल से 1-2 दिन में एक यहाँ के मेयर की तरफ से या मुख्यमंत्री की तरफ से मुझे जहाँ सूचना मिला है, शायद पत्र के ये आपके न्यूज़पेपर के जरिए में शायद कुछ एक सबको एक ओपन इन्विटेशन शायद दे सकते हैं, यहाँ मुझे सूचना मिला है। तो पासेस की कोई ज़रूरत नहीं है, इस लोगों को 3 बजे 4 बजे आना पड़ेगा, 7 बजे बंद हो जाएगा, ऐसी स्थिति नहीं है, वो गेट खुला ही रहेगा। लेकिन ये सुझाव है कि जल्दी आएंगे तो आगे बढ़ने मिलेगा, सही जगह मिलेगा, बहुत आएंगे पीछे आएंगे तो पीछे रह जाएंगे। तो ये है तो जल्दी आने का तो ये है कि सिक्योरिटी में थोड़ा सा टाइम लगता है, जो भी आएंगे सिक्योरिटी चेक हो जाएगा, उसमें थोड़ा सा प्रक्रिया में थोड़ा सा टाइम लगेगा, लेकिन काफ़ी रास्ता अवरोध नहीं होगा, प्रोग्राम चलेगा और सबको आने दिया जाएगा, एंट्री करने दिया जाएगा, उसके आएंगे। यद्यपि कड़ा सुरक्षा चेक जाँच केला के बाद मात्रे 12 बीघा में प्रवेश हैत भेला सँ सवेरे आब भारतीय पक्ष सब केओ के आह्वान कर रहल अछि। मोदी के सवारी होबे वाला सड़क खंड के दुनू कात स्वागत के लेल सर्वसाधारण के खार होबे देबे के हल्ला समेत चलल छल। मुदा सुरक्षा संवेदनशीलता के मद्देनजर कऽ कऽ एखन धरि ओहन कोनो योजना नहि रहल आ कोनो निर्णय नहि भेल भारतीय पक्ष के कहब अछि। मोदी के अभिनंदन में सहभागी होबऽ जनकपुर धाम उपमहानगरपालिका आ एतय के प्रदेश सरकार समेत अपने अपन अलग अलग विज्ञापन समेत संचार माध्यम सब में संप्रेषण करा रहल अछि। मोदी के स्वागत में अनिवार्य उपस्थित होबऽ प्रदेश सरकार 8 जिला के जनता के आह्वान कऽ चुकल अछि। करीब 1 लाख से बेसी के ओहि दिन सहभागिता 12 बीघा रंगभूमि मैदान में मात्र रहत अनुमान अछि। जनकपुर के विभिन्न प्रवेश मार्ग आ चौक सब में स्वागत द्वार निर्माण कयल जा रहल अछि। सड़क आ भित्ता सब में केसरिया रंग आ मिथिला पेंटिंग से सजाओल जा रहल अछि। भारतीय सुरक्षाकर्मी सहित के विभिन्न टोली सब समेत भारत से जनकपुर धाम आबि रहल अछि आ अयबाक क्रम जारी अछि। सोमदिन भारतीय वायु सेवा के एकटा विमान दिल्ली से सीधा जनकपुर विमानस्थल में अवतरण कयलक अछि। स्रोत के अनुसार विमान में सुरक्षाकर्मी आ सुरक्षा एजेंसी सबके टोली जनकपुर आबि गेल अछि। ओ सब जनकपुर में व्यापक सुरक्षा व्यवस्थापन के काज कर रहल छथि। शुक्र दिन भोर में 9 बजे जनकपुर आबि रहल मोदी जानकी मंदिर में आधा घंटा पूजा पाठ करथिन। तकरा बाद रामायण सर्किट आ जनकपुर धाम अयोध्या बस सेवा के समुद्घाटन समेत जानकी मंदिर प्रांगण में कयल जायत। तकरा बाद 12 बीघा रंगभूमि मैदान में नागरिक अभिनंदन आ मंतव्य रखला के बाद भारतीय प्रधानमंत्री मोदी के काठमांडू जेबाक कार्यक्रम अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बैसाख 28 गते जनकपुर धाम आबि रहल छथि। मोदी आगमन के ध्यान में राखि अखन धमाधम विकासक काज भऽ रहल अछि। जनकपुर पहिल बेर अतेक तीव्र गति में सर सफाई आ विकास काज कऽ रहल अछि। सरकार जे काज विगत में करऽ में वर्षों लगौने छल से काज सब राताराति भऽ रहल अछि। एक रिपोर्ट। जनकपुर में धमाधम विकास, सब निकाय बीच अभूतपूर्व जुगलबंदी, जर्जर सड़क राताराति पीच, आन दिन कतऽ हरा जाइ छै विकास। कतौ सड़क बनि रहल छै तऽ कतौ नाला बनि रहल छै, कतौ सड़क सफा कयल जा रहल छै तऽ कतौ गंदगी सफा कयल जा रहल छै। जनकपुरक सड़क में अखन देखल गेल सर सफाई आ विकास निर्माणक काज पहिनहि से होइत आयल कोनो नियमित विकासक काज नहि छै। ई सर सफाई आ विकासक काज सरकार आ मातहतक निकाय सबके अपरझट करऽ पड़ि रहल छै। विकास जल्दी हुए आ जनकपुर सुंदर बने, ई कहि कऽ वर्षों से जनकपुरवासी प्रतीक्षा करैत आबि रहल छै। स्वाभाविक छै अखन जनकपुर में भऽ रहल विकासक काज से जनता खुशी छै। जतेक गति में अखन विकासक काज भऽ रहल छै, ई गति देखला पर जनता के खुशी के सीमे नहि छै। ओना तऽ अखुनका विकासक काज के सरकारक जनता प्रति के उत्तरदायित्व से बेसी बाध्यता कहल जा रहल छै, कियाकि ई विकासक काज भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भ्रमण के ध्यान में राखि कयल जा रहल छै। विश्व के चर्चित नेता के रूप में रहल भारतीय प्रधानमंत्री मोदी जनकपुर आबि रहल छथि। हुनका स्वागत आ सत्कारक लेल अखन बृहत रूप में सर सफाई आ विकासक काज भऽ रहल छै। स्वाभाविक छै अतिथि देवो भव भावना से ओत प्रोत जनकपुरवासी मोदी के स्वागत में कोनो कमी देख नहीं चाहि रहल छै। अखन इहे भावना केंद्र सरकार, प्रदेश आ स्थानीय सरकार में सेहो देखल गेल छै। तें सब तहक सरकार अपन अपन शक्ति मोदी के स्वागत आ सम्मान हेतु लगाबि रहल छै। अखन जनकपुरक सड़क पर सब निकायक समन्वय देखल गेल छै, जे आन दिन नहीं देखल जाइ छल। उपमहानगरपालिका, सड़क विभाग, खाने पानी, विद्युत प्राधिकरण, नेपाल टेलीकॉम सहित सब में आश्चर्यजनक जुगलबंदी देखल जा रहल छै। धमाधम बिजली के पोल सब घुसकाओल जा रहल छै, टेलीफोनक तार सब सरियाओल जा रहल छै, देवाल सब पेंटिंग कयल जा रहल छै, सड़क सफा कयल जा रहल छै। ओतबे नहि, कतौ सड़क मरम्मत तऽ कतौ राताराति पिचिंग कयल जा रहल छै। जाहि सड़क के अवस्था काल्हि तक जर्जर छल, ओहि सड़क में भोरे उठला पर पिच भऽ चुकल देखल जा रहल छै। अखन सरकार से भऽ रहल तीव्र गति के विकास आ विकास प्रति के लगाव देख कऽ चाय दुकान सब में इहो चर्चा चलै छै कि मोदी जी कृपया जनकपुर बेर बेर आउ। सरकार आन समय जनता प्रति कतेक अनुदार रहे छै तेकर प्रमाण छै अखुनका विकास। तें जनता अखुनका विकासक लेल सरकार के नहीं बल्कि मोदी के आगमन पर बेसी सुखानुभूति क रहल छै। मोदी के औला पर कम से कम जनकपुरक किछु विकास तो भ जायत। विकास से वर्षों से कोसों से दूर रहल जनकपुरक काया पलट तो भ जायत। विकास के जब बात करी तो पिछला 2 साल से जनकपुर में एडीबी के सहयोग में निर्माण काज भ रहल छै। एडीबी के काज इहे फरवरी में पूरा करबाक लक्ष्य छल, मुदा नहीं भेल। आब और किछु महीना लागत से सरकार वाला निर्माण पक्ष कहि रहल छै। इहे फरक छै अखुनका विकास आ एडीबी के विकास में। अखुनका विकास में सब निकाय बीच 63 के आंकड़ा देखल गेल छै, मुदा जखन एडीबी के विकासक बात अबै छै त सब निकाय बीच 36 के आंकड़ा देखल जाइ छै। ओना अखन भ रहल विकास आ सरसफाइक काज भारतीय प्रधानमंत्री मोदी से प्रयोग कयल जायवला सड़क सब जनकपुर विमानस्थल, मुरली चौक, 0 माइल, रामानंद चौक आ जानकी मंदिर धरि बेसी केंद्रित छै। आशा करी आबक दिन में विकासक काज एहने गति लेने रहोक आ जनकपुरवासी के सुंदर जनकपुरक सपना पूरा होक। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली। शुक्रदिन नेपाल भ्रमण में आबऽ लागल भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर में सप्तरीवासी दिस से सेहो स्वागत अभिनंदन करबाक भेल अछि। स्वागत अभिनंदनक संपूर्ण तैयारी पूरा भेलाक बाद काल्हि पत्रकार सम्मेलन तथा सरोकारवाला संग परामर्श कऽ कऽ नागरिक अभिनंदन व्यवस्थापन समन्वय समिति सप्तरी एहि विषय में जानकारी देने अछि। समितिक संयोजक एवं जिला समन्वय समिति सप्तरीक प्रमुख सेहो रहल प्रभाकर यादव प्रदेश सरकारक समन्वय में भारतीय प्रधानमंत्री मोदीक सप्तरीवासी दिस से स्वागत अभिनंदन लेल आवश्यक संपूर्ण तैयारी पूरा केने जानकारी देलनि। पत्रकार सम्मेलन में प्रमुख जिला अधिकारी भागीरथ पांडे, प्रहरी उपरीक्षक मुकेश सिंह, पत्रकार महासंघ सप्तरी अध्यक्ष जितेंद्र खड़का, नागरिक संजालक अध्यक्ष सुखराम यादव आ संचारकर्मी सब संग परामर्श के बाद ध्यान आकर्षण पत्र सेहो तैयार भेल अछि। सप्तरीक विभिन्न विकासीय मुद्दा के समेट कऽ तैयारी भेल ध्यान आकर्षण पत्र प्रदेश सरकार मार्फत भारतीय प्रधानमंत्री मोदी के देबाक समिति तैयारी केने अछि। ध्यान आकर्षण पत्र सँ भारतीय सहयोग में जिला में निर्माण भेल विभिन्न योजना सब जल्दी समाप्त कराबऽ, भारतक निर्मली सँ सीमावर्ती न्योर धरि रेलवे हेड निर्माण, जीर्ण बनैत गेल कोसी बैरेजक मरम्मत संभार, खाड़ो नदी के नियंत्रण, 10 कज्जा क्षेत्रक विवाद समाधान, कोसी पीड़ित के समय सापेक्ष राहत आ मुआवजाक लेल आवश्यक सहयोग करब भारतीय प्रधानमंत्री मोदी संग आग्रह करबाक भेल अछि। तहिना ध्यानाकर्षण पत्र सब शक्तिपीठ छिन्नमस्ता भगवती मंदिर आ कंकालनी मंदिर क्षेत्र के धार्मिक पर्यटकीय स्थल रूप में विकास करऽ आ कृषि योग्य जमीन सिंचाईक लेल कोसी चतरा हाई डैम्प निर्माण में सहयोग कर मोदी संग सहयोगक लेल अनुरोध करबाक तैयारी कयल गेल अछि। आब समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद तीव्र गति में आर्थिक विकास होबयवला नीति तथा कार्यक्रम आ बजट आना सरकार के पूर्व प्रधानमंत्री सभक सुझाव। मोहतरी में नेकपा माओवादी विप्लव समूहक 2 गोटे पकड़ायल। आ विश्व रेड क्रॉस दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम कऽ मनाओल गेल। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी समाचार। पूर्व प्रधानमंत्री सब तीव्र गति में आर्थिक विकास होबयवला नीति आ कार्यक्रम आ बजट आना सरकार के सुझाव देलक अछि। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली सरकारक नीति, कार्यक्रम आ बजट तथा भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक नेपाल भ्रमणक विषय में परामर्श कर काल्हि बजौने बैसार में पूर्व प्रधानमंत्री सब जनताक इच्छा तीव्र विकास भेला सँ एहि अनुसार नीति आ कार्यक्रम आ बजट आना सरकार के सुझाव देलक अछि। प्रधानमंत्री निवास बालुवाटार में बैसल बैसार में पूर्व प्रधानमंत्री सब भारतीय प्रधानमंत्री मोदीक नेपाल भ्रमण के सकारात्मक रूप में लैत राष्ट्रीय हितक लेल द्विपक्षीय वार्ता कर सेहो प्रधानमंत्री ओली संग आग्रह केने छथि। तीव्र गति में विकासक लेल नीति आ कार्यक्रम आ बजट आन प्रधानमंत्री ओली के सुझाव देल गेल पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई जानकारी देलनि अछि। ओ संघीय लोकतांत्रिक गणतंत्र अनुकूल सरकार बजट आना आ एहि अपना सब संग रहबाक प्रतिबद्धता सेहो व्यक्त केलनि। भारतीय प्रधानमंत्री मोदी के नेपाल भ्रमण राष्ट्रीय हित में केंद्रित हेबाक सेहो पूर्व प्रधानमंत्री भट्टराई विश्वास व्यक्त केलनि। हामी सबैको चाहना एउटा तीव्र गतिको विकास हो भन्ने छ। त्यसैले हिजोको निरन्तरताको विकास होइन, अलिकति छलाङमय क्रमभङ्ग हुने ढङ्गको विकासका कार्यक्रमहरू ल्याउनुहोस्, त्यसमा साथ सहयोग हुन्छ भन्ने कुराहरू भन्यो। अरू धेरै डिटेल भन्नु परेन। अब प्रधानमन्त्री मोदीजीको भ्रमणको सन्दर्भमा पनि दुई देशको बिचमा उच्चस्तरीय भेटघाट हुनु यो सकारात्मक नै विषय हो, यसलाई अन्यथा मान्नुपर्ने विषय चाहिँ छैन। तर राष्ट्रिय हितमा सरकारले कदम चाल्ने नै छ, चालोस् भन्ने हामीले सुझाव दियौँ र शुभकामना दियौँ। मूलत यही हो। मंत्रिपरिषदक पूर्व अध्यक्ष खिलराज रेग्मी गरीबी निवारण में जोर दऽ कऽ बजट आन प्रधानमंत्री ओली संग आग्रह केने जानकारी देलनि। ओ भारतीय प्रधानमंत्री मोदी के सद्भाव भ्रमण नेपालक हित में केंद्रित करबाक आवश्यक रहल सेहो बतौने छलथि। सरकार जेठ 15 गते बजट आनि रहल अछि। बैसार में प्रधानमंत्री ओली भारतीय समकक्षी मोदी नेपाल भ्रमणक विषय में ब्रीफिंग केने छलथि। पूर्व प्रधानमंत्री सब शेरबहादुर देउवा, पुष्पकमल दाहाल, माधव कुमार नेपाल, डॉक्टर भट्टराय, लोकेन्द्र बहादुर चन्द आ मंत्रिपरिषदक पूर्व अध्यक्ष रेग्मी बैसार में उपस्थिति रहल छल। पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल उपस्थित नहीं भेल छलथि। सत्तारूढ़ नेकपा माओवादी केंद्र वाम गठबंधनक घोषणा पत्र में आधारित भऽ कऽ नीति आ कार्यक्रम आ बजट आन सरकार के सुझाव देलक अछि। पार्टी काल्हि बैसल संसदीय दलक बैसार वाम गठबंधन बनौने सजिया चुनावी घोषणा पत्र कार्यान्वयन करऽ वाला नीति तथा कार्यक्रम आ बजट आन सरकार के सुझाव देने निर्णय केलक अछि। सिंहदरबार स्थित पार्टी संसदीय दलक कार्यालय में बैसल बैसार संघीयताक मूल्य मान्यता के ध्यान में राखि सरकार सँ नीति आ कार्यक्रम आ बजट आनल जाय में जोर देने पार्टीक प्रमुख सचेतक देव प्रसाद गुरुङ जानकारी देलनि। यही विषयमा ध्यान केन्द्रित भएर चाहिँ अगाडि बढ्नु पर्यो। मन्त्रीहरूले पनि त्यो प्रकारको भूमिका खेल्नु पर्यो र कतिपय नीतिगत विषयहरूको बारेमा पार्टी एकता संयोजन समितिमा छलफल गर्नुपर्ने विषय पनि हुन सक्छन्, त्यहाँ पनि त्यो ढङ्गले छलफल गर्नु पर्यो। घोषणापत्रको लाई कार्यान्वयन गर्ने क्रममा पहिलो वर्ष चाहिँ कति कार्यान्वयन गर्न सकिन्छ, नीति कार्यक्रम बजेट मार्फत कति कार्यान्वयन गर्न सकिन्छ, त्यो विषयमा ठोस ठोस र मूर्त मूर्त रूपमा सङ्घीय मूल्य मान्यता अनुसार नै अगाडि बढ्ने कुरामा जोड दिनु पर्यो भन्ने कुरा भएको छ। बैसार पार्टी संसदीय दलक विधान सेहो अनुमोदन केने अछि। तहिना राष्ट्रिय सभा दलक नेता दीनानाथ शर्मा के बनेबाक निर्णय सेहो कयल गेल प्रमुख सचेतक देवप्रसाद गुरुङ बतौने छथि। बैसार सब प्रदेशक सांसद सब संग सहकार्य कऽ कऽ विकास निर्माण काज के आगा बढ़ाबऽ कोऑर्डिनेशन कमिटी बनेबाक निर्णय सेहो कयल गेल। तहिना कानून निर्माणक काज के सहज बनाबऽ पार्टी कानून विभागक गठन करबाक सेहो केने प्रमुख सचेतक गुरुङ जानकारी देलनि। बैसार में पार्टी अध्यक्ष एवं संसदीय दलक नेता पुष्पकमल दाहाल कानून निर्माणक काज में केंद्रित होबऽ सेहो पार्टीक सांसद सबके निर्देशन देने छलथि। ओ सोमदिन बैसल संसदीय दलक बैसार में सेहो बजट आनबाक विषय में आवश्यक सुझाव लिखित रूप में देबऽ पार्टी के सांसद सबके सचेत करौलनि। सत्तारूढ़ नेकपा माओवादी केन्द्रक अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल काठमाडौँ उपत्यका सार्वजनिक पुस्तकालय भवन निर्माणक लेल जमीन उपलब्ध करेबाक आश्वासन देने छथि। काठमाडौँ में काल्हि आयोजित पुस्तकालय वार्षिक साधारण सभा में ओ ब्रेकुटी मंडप भीतर पुस्तकालय भवन निर्माणक लेल जमीन उपलब्ध कराबऽ अपने सरकार संग बात करबाक प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। एहि अवसर में अध्यक्ष दाहाल पुस्तकालय के आधुनिक प्रविधि युक्त बनाबऽ सेहो अपने संग देबाक बतौने छलथि। ओ जनता के समुचित करेबाक पुस्तकालय निर्माण लेल जमीन उपलब्ध नहि भेनाइ विडंबनापूर्ण अवस्था भेल बतौने छलथि। 15 वर्ष भीतर स्थापना कयल गेल ई पुस्तकालय अपन भवन नहि रहल अछि। पुस्तकालय भवन निर्माणक लेल जमीन उपलब्ध कराबऽ सरकारक ध्यान आकर्षण कराबैत आयल अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी नेपाली कांग्रेसक कारण पार्टी निर्वाचन में अपने अनपेक्षित हार भोगऽ पड़ल निष्कर्ष निकालने अछि। पार्टीक अध्यक्ष पशुपति शमशेर राणा कांग्रेस नेतृत्वक प्रजातांत्रिक गठबंधन मजबूत नहि भेलासँ अपन पार्टी के सेहो निर्वाचन में लज्जास्पद हार भोगऽ पड़ल बतौने छथि। काल्हिसँ काठमांडू में शुरू भेल पार्टी केंद्रीय कार्य समितिक बैसार में उद्घाटन करैत ओ नेतृत्वक हैसियत निर्वाचन में पार्टी अनपेक्षित हार भोगने जिम्मेवारी अपने लेबाक सेहो स्पष्ट केलनि। अध्यक्ष राणा देश में वाम गठबंधनक वर्चस्व कायम रहनाइ के अपन स्वाभाविक रूप में लेने सेहो बतौलनि। ओ वाम गठबंधन नेतृत्वक सरकार अपने आगा बढ़ाबऽ चाहि रहल टिप्पणी सेहो केने छलथि। अध्यक्ष राणा सरकारक लेल देश के आगा बढ़ाबऽ बड़का चुनौती रहल सेहो बतौलनि। समाचार में पुनः व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद महोत्तरी में नेकपा माओवादी विप्लव समूहक 2 गोटे नेता पकड़ायल। आ विश्व रेड क्रॉस दिवस नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम क मनाओल गेल। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। बाकी समाचार। महोत्तरी में नेकपा माओवादी विप्लव समूहक 2 गोटे कार्यकर्ता पकड़ायल छथि। पकड़ावला में महोत्तरी सेक्रेटरी सरलाही हरिवनक पवन कुमार महतो प्रशांत आ युवा संयोजक भोजपुरक अरुण गाउँपालिकाक रोहित ढकाल रहल पुलिस जनौने अछि। बर्दिवास नगरपालिका वडा नंबर 2 बुद्ध चौक स्थित एकटा घर में अपरिचित 2 गोटे समाज में अशांति फैलाबऽ काज करैत आयल जानकारी प्राप्त भेला बाद इलाका प्रहरी कार्यालय बर्दिवासक टोली ओकरा सबके पकड़ने जिला प्रहरी कार्यालय प्रवक्ता प्रहरी नायब प्रेक्षक नवरत्न पौडेल जानकारी देने छथि। जिला अदालत सँ म्याद लऽ कऽ ओकरा सबके अनुसंधान शुरू कयल गेल अछि। सब ठाम में सभक लेल मुस्कान कहल मूल नाराक संग नेपाल में सेहो विभिन्न कार्यक्रम क कऽ विश्व रेड क्रॉस दिवस मनाओल गेल अछि। विश्व अवसर में नेपाल रेड क्रॉस सोसाइटी काल्हि काठमांडू लगायतक देशक विभिन्न ठाम में कार्यक्रम आयोजना केने छल। काठमांडू में भेल कार्यक्रम में सोसाइटी कार्यकारी निर्देशक इंद्र बहादुर केसी सबके मुस्कान देबाक लेल सेवा के और विस्तार करबाक योजना तय कयल गेल बतौलनि। सोसाइटी भूकंप से पीड़ित कयल गेल सेवा से ओकरा सबके संतुष्ट मिलत सेहो स्मरण करौने छल। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी मानवीय सेवाक क्षेत्र में सरकार सहयोगक रूप में सदैव क्रियाशील रहैत आयल अछि। बाढ़ि, भूस्खलन, भूकंप सहितक विपद समय में रेड क्रॉस संगठित रूप में काज करैत आयल अछि। रेड क्रॉस संस्थापक जां हेनरी ड्यूनाक जन्मदिन में मई 8 जन्मदिन में 8 के दिन विश्वभरि रेड क्रॉस दिवस मनाओल जाइत अछि। रेड क्रॉस दिवसक अवसर में परसाक वीरगंज स्थित पानी टंकी में रक्तदान कार्यक्रम कयल गेल अछि। एलएस न्यूरो अस्पताल काल्हि खुला रक्तदान कार्यक्रम केने छल। एहि कार्यक्रम में 70 गोटे रक्तदान केने छलथि। कार्यक्रम में पानी टंकी उपभोक्ता समिति के अध्यक्ष संजय श्रीवास्तव, अस्पतालक प्रबंध राम प्रवेश पटेल, नेपाल रेड क्रॉस सोसाइटी प्रवीण मानांधर, डॉक्टर श्याम पटेल, वडा नंबर 8 के वडा अध्यक्ष राजकिशोर गुप्ता सहितक सहभागिता छल। श्री नवल दुखनी यादव प्रतिष्ठान महोत्तरी के भोल टिमकिया विद्यार्थी के छात्रवृत्ति प्रदान कयल गेल अछि। प्रतिष्ठान भोल टिमकिया में कार्यक्रम क रामविलास यादव जनता माध्यमिक विद्यालय कक्षा 6 से 10 धरिक विद्यार्थी के छात्रवृत्ति प्रदान कयल गेल अछि। प्रतिष्ठान कक्षा 6 से 10 धरिक प्रथम, द्वितीय आ तृतीय सहित उत्कृष्ट 15 विद्यार्थी के प्रमाण पत्र सहित छात्रवृत्ति देलक अछि। प्रतिष्ठानक अध्यक्ष नवल किशोर यादव प्रथम विद्यार्थी के 1800, द्वितीय के 1500 आ तृतीय के 1200 रकम हस्तांतरण केने छथि। कार्यक्रम में यादव छात्रवृत्ति से विद्यार्थी के मनोबल बढ़बाक धारणा व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में जिला शिक्षा अधिकारी ठुले बाबू दहाल, औरहिक मेयर सुनील कुमार यादव सहितक सहभागिता छल। सहभागी सब प्रतिष्ठान केने काजक प्रशंसा करैत आब आबय वाला दिन में और सहयोग कर आग्रह केने छलथि। समाचारक अंत में हेडलाइंस पुनः एक बेर। भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर आगमन क्रम में भव्य स्वागत कर प्रदेश प्रमुख राउत से सब संग अपील, घर आगा कलश राख आग्रह। मोदी के भ्रमण तैयारी तीव्र, प्रदेश प्रमुख कैस्त से विभिन्न स्थानक निरीक्षण अवलोकन। सप्तरीवासी से सेहो जनकपुर में मोदी के अभिनंदन कयल जात, सप्तरी के विकासक लेल ध्यान आकर्षण कराओल जात। डुबान आ सीमा समस्या समाधानक लेल मोदी संग परामर्श कर ओली के नेता तथा परराष्ट्रविद से सुझाव। आ तीव्र गति में आर्थिक विकास होबय वाला नीति आ कार्यक्रम आ बजट आन सरकार के पूर्व प्रधानमंत्री सभक सुझाव। बेस्ता अपन न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।